हमर माय तोरे से मांगने रहो भोला बाबा हे गंगा ले ले हे सुल्तानगंज के गंगा मैया हमरा सब परिवार का सब कुशल रखना रिया हाँ एहि बेर भैया ने ई सब जे लड़ाई करते एकरा खंड लगा दे कथी लगेतै कथी लगेतै लड़ाई नहीं करते जी गामा तऽ लड़ाइ करबै ना कहबै ना माता का गंगो मैया लग जे छै नीक बात नहि बजै छै नीक बात नहीं बही के लड़ाई करते रहै छी ना लड़ाइ करै छै से सुरता छै अखनी एक चिकन काम करै लए कामर एते बाबू मागे एते कलाम भैया अखनी ओरिजिनल गप बात हाँ, नीक नीक बात कही ना। हमरा आरके लागी बड़ नीक बाजलै लड़ाइ करबै तऽ हे अपन गंगा अपने होइ छै अपन भाय के अपन नहि हेतै हे गंगा मैया ई हमर कनिया आर जे लड़ाई करै छै एकरा के सुमति दियो हँ ई दुनू टा जे छै से हमरा ई दुनू टा सौ दिन के तेल लऽ कऽ जाँतियौ नहि तऽ लड़ाइ उठैत रहै छै जाँतैत काल से बेसी बुझै छै से बुझै छै बेसी जे जाँती उदय ने भैया अरे बोला ना अरे पूजा आर पर गंगा जल छीटे ले लए लिअ गे एकटा गेलन मे अखनी नहि बाबा के जल चढ़ा कऽ घुरबै ने ना गे एकटा बात माने पड़तू के दोसर पानि आर में कीड़ा लग जाइ छै लेकिन गंगा मैया के पानि में आज तनिक गंगा मैया पवित्र छै कहियो कीड़ा नहि लगलै यौ ठीके कहै छ भैया हो ई बात तऽ मानऽ पड़तौ हम कखनो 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 हमर नीके बात बजै छै ने गे। कखनो कखनो तोर एफएम ठीके रहै छ बान्हू बान्हू ने ए बान्ह ना देखै छी कि बान्ह ना अपना ठाढ़ा छोकरा के छै बान्हू हमरा हेतै बान्हल अहाँ बान्हू ने बान्ह गे मैं तू नहि बान्हबी या नहि एतऽ ले बान्हू कुछो के लूरि नहि छै बकलल हाथ जाउ ने ये ए ओना नहि घैसिन करम गिर पड़तै हँ गिर ले बान्हू बेकार कथी लै छ हो हे देखो ये बान्हू हम फोटो खिचबै वाला इना आबै इना आबै इना आबै ना काम कर ना एक फोटो खींचेते फोटो अपने मोबाइल में खींच लेबै भैया हे मोबाइल में कनिया संग खींचेबै तू अलग मनी कनिया संग घिचबै छै कते फोटो अखनी कनिया संग बुझियौ तऽ केहन बात कहलक तब कहत हमर जे छै बजैया सब छै कथी बुझै तऽ नीके बात तऽ कहलक तऽ ई बीचमे कुमार काज कुमार कथी करत हम नहि एबै सिखबी तहन पंडित पंडित जी कोनो गेलै मैं गे मुँह तऽ लागै छै पंडित जी यौ बान्हू बान्ह ने ओकरा नीकसँ नाली तऽ कता दै छै ओहि कता दै छै अगे अगे झड़ा बड़ी जोर से लग गेलौ गे कतऽ लए आब जेबै देखी हँ लए जाउ आ फेरो ने नहा परे सब में अथी नहीं छै के मैं टॉयलेट छै ऊपर मे हाय ले दऽ अहाँ अपन भाय के लए ऊपर कऽ मे छै ओतऽ चलऽ बुझल पड़ै छलै बकलल हाथ तीन लगवा ऐ कतऽ जेतै टॉयलेट आर किया नहि रहू नहि जेतै कतौ झाड़ा फिरै लए अरे ना हँ नहि जेतै ओहि नंगे रहू ओकरा कहलियै जल भरि ले तकर बाद खाना घटिया छै एक नंबर के घटिया दुई बेर ढकार भेलै ओना तर में फिल्टर तोरा कहियो पैसा नहि दी एकरा संग मे दए देली चटपटी चोरा कीन के खा लेलकै चटपटी खा कऽ तऽ बदल सकल गई एकरा बन ना ए बन ना अखनी जय जय भोलेनाथ हे भोलेनाथ तेरी महिमा निराली अपना वचन कभी जाए न खाए हँ ओहि नंगे बुलल रहू तऽ नहि जायत झाड़ा पर भैया पंडित जी ये कोनो भाई के लिए मैं गे पैसा आरू नहीं लेलकै कि कति पैसा छोड़ि देतै पंडीजी दक्षिणा लेबे टा करतै ओ छोड़ि दै छै आ ओहोमे पंडीजीके दक्षिणा नहि रखना चाही देना चाही लोक ई तऽ कहै छै हमरा पूजा देलकै ओते देश पड़ि देलकै मंगनीएमे चलि कोन डिबा रहि गेलौ नहि छी अपन डिबा ई अनको डिबा समटल ए नीक से गिठा बन ना पंडीजी के बोलबा ने कल के आरती करऽ पड़तै अरे पंडित जी राम बोला खाबै छी अहाँ कतऽ जाइ छी एतऽ से हल्ला करू ने एतै पंडीजी के बोलबै लए जाइ छै कि चलि जेबा टॉयलेट एने सुन ने एने सुन ने अरे भाग जाता उ गौ हम पंडित जी संग एक चिलम गाजा पीने आबै छी दैया दै कथी लए मारतियै कच्चा हम गाजा पी के आबै छियै हँ हँ बाबा धाम जाइ छै तऽ गाजा नहि पियै छै नहि पियै छै संगे संगे रहू गलत बात छियै गाजा पियै छै भोला बाबा तऽ विषो पी लेलकै पियह ने गाजा पियै वाला छै तऽ लोक पी लै छै आ विष पंडीजी पियै वाला तऽ बोलले छै छै एहिठिना आरती और कहतै तऽ गदा बदरबर दै छै गाजा पियै पर कते सुविधा छै पहले पूरा बांध लियो ओकर बाद करो सुनियो ए पहले पूरा बांध लीजिए उसके बाद अरे पंडित जी अरे पंडित जी को बोले नहीं था जो तो पकड़ नहीं था हाथ हे पंडित लियो। अहाँ सब पहले कामर बान्हियो तब आरती होत अहाँ सबके। कामर बान्हि लेलियै। अभी नहीं बन्हलियो, हमर बान्हियो। भए गेलै पंडीजी। बान्हि लेकिन लेलियै। यहाँ पे कंठ के बान्हियो पहले, यहाँ पे बान्हियो, यहाँ बान्हियो। और रस्सी लियो, सूत्री लियो। भऽ गेलै बान्हल पंडीजी। नहीं भऽ गेलै। पूजा दियौ। अहाँके जल गिर जात हमर। गिर जेतै तऽ रास्तामे बान्हि लेबै, हमरा आरके पूजा करैमे लेट भऽ जल जाइ छै। अशुद्ध हो जात अहाँके। पहले यहाँ पे बान्हियो। ठीके कहै छै पंडीजी। कनिया नाथ रे, कनिया नाथ। हमरा लग से एकटा सूत्री लिअ भाभी। आ एहिमे से सूत्री खोल ने रे, मुल्का सूत्री छै। एकटा सूत्री छै। एकटा लिअ ना। गे मेघ गे, सिटी वाला भाग जेते गे। पूजा कर भागि गेलै, की हेतै? आब तऽ लड़िए के जेबै। ओए, टेम्पू वाला के फोन करे ने, रुकल रहते। कथी रे टेम्पू वाला के फोन करतै? दोसर टेम्पू जेबी। हाँ, आब पैदले जेबै। ना, ओकरा बात में नहि रही। बुझबै कला कहलियै ने पंडीजी के बात अपन काम ले लियो। ऊ नहि लगेतै। अहाँ सब बाजार बार चला चलै। कपूर भी यऽ अहाँ सबके? नहि। तऽ धूप के जलैयो। जल्दी करो न। हे, लगल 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 लगल। अगरबत्ती लगेतै तऽ लगल लगल करतै। जैने पहलवानी ऊँचे लड़ै तैने लिया छै। तोरो यार का भए गेल। जा। पूजा करे लिया छै, ई तऽ पहलवानी लड़े लिया छै। हम जेने हाँ हाँ तेने हूँ, जेने हमहूँ तेने तू। जे नहि नीक छै तऽ कहतै ने, फटिया पड़ल तऽ सकर। एक बेर मन लगतै। नीक से बारह ने हवा बहै छै, तैं नहि लागै छै। अच्छा, एना कर ना। ना तऽ अचरे मे। पंडित जी, अग्नि कोन हवा बहै छै यो? हम सब बात पूछै छी। पूर्वा हवा। हाँ ना, सटू ने एकरा दे। हम कदम का पकड़ै छियो। जानो। ओए, ओए, कहाँ आउ ने। खाली पाछू मे जैसे पकड़े। बाहर ना। पकड़ू ने एकरा। हे हादिया, पूजा क्या करी? दही चूड़ा खेबो हम, दही चूड़ा। दही चूड़ा चाचिया। मैं गए, हम दही चूड़ा खेबोगे। हाँ। तोरा मे सकबै हमे आदमी। अरे भगवान, बस सुनता नहीं जो निक से बाहर ना। ले गेले। तीन तीन गोरा मे एकटा अगरबत्ती नहि लगलै। ओकरे दे दे बारी लगबे, ले दे दे कोई बारी दे। तऽ एके बार मे बैठ। दही। ले ले, लग लग लग। कत्ते अगरबत्ती तो ले लेने छी, एक दूटा मे लगतै। पैसा लेना छै तऽ सब बार। भद्रो कम पड़ि जाइ छै। सुल्तानगंज मैया की। देखी तऽ। हे। ई अगरबत्तियो लगबा देतौ की ना? लागि गेलै। लागि गेलै। ले। भैया, पंडित जी यौ, एने आउ। देबै, सबके देबै। दै छियै। ओही लऽ कऽ सब देखा लेतै। एके गोड़ा पकड़बै कि सब गोड़ा? सब गोटा के। अहाँ सब इम्हर अइयो, पहिले इम्हर अइयो। पंडित जी, तऽ हमरा अपना कनिया एको बेर देखै लए नहि चाहै छै। एने सटू नहीं। अहाँ सब उम्हर जइयो, उम्हर के कियो। ले मागे। हे, तू एक कदम जो ने, भौजी के एक कदम आबै दे ना। एकटा छै तऽ नहि भेलै। हे, तऽ एकटा छै तऽ दुनू डरा पड़तै की? हाँ ने, कतौ तऽ जे बोले खाली बम ओतबे के बढ़त। नारा छै, बाबा एक सहारा छै, बोलै छै कवरिया। कान के होना होइ छौ उठा। ले, एकटा और। बोल बम। हैया गे मैं गे, हैया गे, देखी गे। भऽ गेल, अहाँ सब दिखैयौ, कामर के दिखैयौ। वनस्पति रणसोदभूतो गण्डाद्यो गन्धोत्तम आग्रह सर्वदेवानां धूपोऽहं प्रतिकृतां गन्धद्वारां द्वादशां नित्यपुष्टां करिस्तुरं ईश्वरं सर्वभूतानां कामोऽप्यङ्गे श्रियं कपूरगौरं करुणावतारं संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्त्यं हजारविन्दे भवो भवानी सहितं नमामि। गंगा मैया के दिखाइए। कहिया सीखना रहोगे? अहाँ सब गंगा मैया के दिखाइयो। त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बन्धु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। बोले प्रेम से गंगे महारानी के। अहाँ सब अगरबत्ती के कामर में लगा दियो। कमर में लगा, मातल नहीं करबा। नहीं, कामर में लगैयो। अरे लगा ओकरे नाम से गाड़लियै ने। हाँ चल भए गेलै आब। पंडितो से बेसी एहिमे अपने गाड़ै छै, एहिमे एकर बाद फेर अहाँ सब अपन अपन एहिमे स्थान पर गे खड़ा हो जइयौ। एहिमे गाड़ न। मैं भी कता गाड़ि दियौ। अब हम होटल में खेबो। पंडित बाप रे रामधुनी के भुजिया जे ओहि होटल में लग झोरा छियै तऽ एहिमे केना गाड़बै? अहाँ सबके झोरा यऽ ने थैला, तऽ अहाँ सब चौकी में गाड़ि दियौ। हाँ, जिनका कामर नहीं है चौकी में लगा दियौ। पंडित जी हो ओहिठिना जे होटल जे करेला के तरुआ आरू जे बनल छै अभी अहाँ जे से छै बड़ ने, सुरता छौ करे। पेट पूजा बाद में हेतै अहाँके, पहिने महादेव के पूजा हाँ, कर ठीके लियौ। कहै छै आ परिक्रमा कर लिअ 5 बार। जितना झूठ झाट बोलिए ना साल भर, 5 बार उठक बैठक करके माफ कर लीजिए आ चल जाइए। अब तू हमरा घर में गेल रह झूठ बजे देलिए से सुने ला। कथी लए मुँह लगबै छै? पंडीजी छी। सही बात बात। पंडीजी छै। तब ब्राह्मण देवता भेलिए ना, हमर बात ए, सुनू। प्रणाम, प्रणाम। दीर्घायु भवानंदम राजभोग्यम गंगा मैया अखा जमर करे धन वंश बरसता रहे। चलिए जय महादेव। अभी नागेश झूठ तऽ नहि बजल छै। धनवान पुत्रवान लक्ष्मीवान सदा सुखी रखो। पंडित जी झूठ बाजै छै? नहीं, हम गंगा दुइये जी- दिना झूठ बाजल छी। पंडाजी पंडाजी झूठ बाजतै तऽ एते लोग अयतै केना? नहीं हम अपना जा कहै छी 2 दिना झूठ बाजल छी। 2 दिना ठीक है नहि बाजू, चुप ने। हे, भए गेल। एकर बाद अपन अपन स्थान पर अहाँ सब खड़ा हो जियौ, जहाँ जहाँ थे। चल लियौ, हमरा सबके दे दियौ। ओया के अरवा चार के कहै छै छत के मेघ। अच्छा छियै तऽ नहि कहतै, एकरे कहै छै अच्छा। ई तऽ अपना कोठी में मुलका छौ ने चौर के। कथिये मसला बना छै। अहाँ सब इम्हर घुमू। रे जल्दी चल उठा कर। फेर बाजू नमो अद्य नमो अद्य कृते तत कृते तत उत्तरवाहिने उत्तरवाहिनी गंगा गंगा स्नान स्नान ध्यान ध्यान जल भरण जल भरण निमित्त ब्राह्मण निमित्त दक्षिणा दक्षिणा यद्यमान। ए दक्षिणा कहना छै देबै तऽ कए बेर के दक्षिणा दक्षिणा करै छै यार। वेद पढ़ै अहाँ छै। सब मंत्र बाजू। ए मंत्र बाजू। यद्यमान यद्यमान तुभ्यमहम तुभ्यमहम संप्रददे। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बजे में कति निकल बोल बम बोले प्रेम से नमः पार्वती पदे हर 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 पार्वती महादेव। ले लेबो। हाँ लेतै। ए दोसरो गड़ा का पूजे ते कते चलाक पंडित छै बे। दोसर आदमी के नहि पूजेतै। देखला रे हमरा तऽ चिन्है न। आया ले भेला और चीज का। एकर बाद अहाँ सब बोल बम करे 3 बार परिक्रमा करू। कमर उठा का नहीं ताली मारा के चौकी इम्हर पर। से। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम। कै बेर भेलो मैं गे? बोल बम बोल बम बोल बम बोल बम। आप कै बेर भेलै यौ पंडित जी? एक बेर भेलै। बोल बम बोल बम बोल बम बोले बम बोल बम बोल बम बोल बम बोले बम। चल बाप की नारा हो। बाबा एक सहारा है। रास्ता में कै कहबै बेर भेलै पंडित जी? एके बार। नहि बीस दो बार हुआ। बोल बम बोल बम बोले बम बोल बम बोले बम। मैं गे हम ओहि होटल में खेबो तरुआ बड़ी नीक। बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल बम बोल भऽ गेलै, बम। भऽ गेलै माँ, भऽ गेलै, भऽ गेलै। बेसी बात बा पकड़ि के लए कऽ चलि जेतै। एकरा प्रशासन बहुत टाइट छै, अल्टर बात सब नहि बाजत। हाँ, ओतऽ देखै छियै बैठले छै लग में पछाड़ी के। अच्छा प्रसाद गाड़ि पड़ै छै ककरो। एना एना करै छै तऽ लोक की कहतै? ओते लोग बाबा धाम एलै तऽ ओना कहाँ करै छै? आब उठेबै पंडित जी। एकर बाद अहाँ सब दक्षिणा दे दियौ। दियौ सब साथ। हे गे पछबरिया चोरी के 2 बीघा खेत एकरा नाम से लिख दे। रजिस्ट्री कागज लए के आयल छल लिखै लए। नहीं तऽ फागुन महीना हमरा घरे पे चलि आयब। ठीक यऽ, आ एखन अहाँ दक्षिणा दे दियौ। कनि दक्षिणा दिअ पड़तै ने। आ पैसा भीज गेल छै, भीज लहा लेतै। लेतै होइ ने। छै भीजल दक्षिणा सुखा लेतै रौद में। गंगा से धो के। यौ संग मे कि नहि यौ? संग चटपटी खेना हेतै की? संग मे पैसा की गंगा केलक? नहि। भैया हैया my के छै। अपना आरके ढोल पिपही लगा पी कऽ देबो कतने बाबूजी। सुता रहै ढोल पिपही। नहीं ना बिजली है। दही ना बोल के दही ना। इम्हर आबू हट गे। हमरे कहै छी भाड़ा। कते 1000 दै छ? 1000। 1000 दै छ? कमबै लए तऽ एक दिनमे 21 टका नहि कमबै छ। दह 2-4 बेर। बाप रे, हे मारे जे जय छी जे- बैद्यनाथ। जेना लगे जे एते थकावटे हटि भए गेलो माय गे। बड़ी नीक से मारे छै सब गोटे मारि खूब। हाँ, तो इम्हर आबू। हम एते ठड़ा रहब कि कामर लग जायब? अभी रुक जाए। भौजी, अहाँ जाउ ये तब। हाँ, कतऽ जेबै? आशीर्वाद लही ना। तोरा खातिर तऽ पंडित। बोले बम बोल बम बोल बम। बोल बम बाहे कुछ नहि बोलियो। रास्ता में हम खाली हम कहबो बोल बम। रास्तामे नाम लए कऽ नहि बोलबै छै। हमरा कहे भाय बम, हम तोरा कहबै भैया बम, ओकरा माँ बम, ओकरा भौजी बम। नहीं, कनिया बम। अहाँ कहबै कनिया बम, बौआ कहतै ने भाभी बम। हाँ हाँ, बौआ कहते भाभी बम। आ जते कहना छै तते कहि ले। टीका लगा। एकरा जोर से आशीर्वाद दियौ तऽ पंडित जी एके दिन में 3 कोला धान काटि लै छै ने माय गे। भोला बाबा सुरता नहि छौ, एके दिन मे 3 कोला धान काटि लै छै। एहि छोड़ा काम नहि करै छै पंडित जी, बेसी बौआइत रहै छै। आशीर्वाद दियौ। ठंडा माथा का दही दही कौआ। एकर बाद अहाँ सब 3 बेर कान पकड़ के उठ बैठ करब। जे गलती सलती भेल गंगा मैया माफ करू। एकर बाद जाए। और इम्हर सुन लियौ, रास्ता में सर से आर पार के कामर नहीं करब, या तो आगे से घुमाएब या तो पीछे से। ओते मारि खेलकै। आशीर्वाद भेलो। हे मैं गई छोड़ा के माथा में मंदिरे जो टीका गे। मारि खेलकै। एक्सरे करऽ पड़तै भैया बड़ी। ए चौकिया पर चढ़ि के इम्हर उतरू। ए, देखी गो। एते एते। हाँ, ओतऽ। चौकी पर चढ़ि के कहि बैठ एक केना माथा घुरि कऽ। तीन। ठीक है, ठीक है। हे माता, माफ करिया गलती सलती। ए धिया पुता का, हम तऽ धिया पुता जे मैं नहीं छी। हमहूँ बैठबै पंडित जी। सब गोटा। हे गंगा मैया, पकले लाग सुधार दिया। हमरा बड़ माथा चढ़ि के खाय राम लाल, हमरा गोर लगै छै। चंदन पिलावला नहीं करलो। अब हम उठाब मला अथी उठाब हमर कमर। गोर कान पकड़ि उठ बैठ बात कान ना पंडित जी, हम माँ उठाब। हाँ, अब उठवा हम सकै उठा छी। हम जे कन्हा पर बड़ी नीक लगतौ देखे। ले ना। ले, कोन छै काबर तोहर? कहने यहाँ पे बोक के जाय पड़तै तीन। ये हमर कोन चीज? इएह छियै, हँ इएह छियै, ई छियै माँ, ई छियै ई। ई छियै ई। ई छियै भैया के। भोलेनाथ की जय। करे अथी बरद पे सवारी भोलेनाथ। किछो से किछो पढ़ऽ लगै छै। आप फूल बेल पर सुपारी पैसा दीजिएगा। फूल बेल पत्तर सुपारी ताड़ी के पैसा। पैसा दिअ बोल पड़तै ने। हम बोले हमर अंगा ले ले, हमर अंगा ले ले मिया। चलो, हम पैसा दए के आबै छियै। अगाड़ी बढ़त रोड पर। बोल बम। बोल बम। बाबा बाबा दुआरिया दूर है। जाना जरूर है। बाबा कमरिया कथी कही गे? बाबा नगरी दूर है। बाबा नगरी दूर है। जाना जरूर है। जाना जरूर है। जाना जरूर है। बाबा नगरिया दूर है। जाना जरूर है। आगे हमरा लड्डू किन दिया छोटका गे, प्रसाद वाला, बड़ मीठ लगै छै। चल कीन। एकरा पहिने खिया दिअ, दिमाग चाटि लेतो रास्ता मे। ए पैसा दे भैया। आबै छी। भैया पंडित जी। पैसा या। ले जा। बोल बम। दरबार नहीं दही, टांग फुटतो, ठेस लगतो, टांग उठा के चल। बोल बम। बोल बम। बोले।